हम आजुक पवित्र पोथीक अध्ययनमे अहाँक स्वागत करि रहल छी। हमर पूर्ण विश्वास अछि जे अहाँ सब नीकसँ होयब, मुदा अहाँ सबके धियापुता सेहो नीक होइत। तहन अपन भाइके नमस्कार स्वीकार करू। नमस्कार। चलू हमरा लोकनि आजुक अध्ययन आरम्भ करब। एहिसँ पहिने हमरा लोकनि अध्ययन आरम्भ करी, आउ हमरा लोकनि एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। हे दयालु कृपालु परमेश्वर प्रभु, हम अहाँके धन्यवाद दै छी प्रभु कि प्रभु हमरा सभक जिनगीमे अहाँ खूब आशीष देलहुँ हेँ। प्रभु जी, अहाँके शान्तिसँ हमरा सभक जिनगी भरि जायक। प्रभु विशेष रूपे प्रभु हम अपन श्रोता भाय बहिनीके लेल प्रार्थना करै छी प्रभु, जँ हुनका सभक जिनगीमे कोनो तरहक तकलीफ छनि प्रभु तऽ हुनका अहाँ दूर कऽ दियौक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ माँगि रहल छी, आमीन। तहन आउ हमरा लोकनि वचनक अध्ययन आरम्भ करी। एहिसँ पहिने जे अध्ययन हमरा लोकनि कयने रहौं ओहि अध्ययनमे छल जे परमेश्वर सदोम आ गमोराके हुनक पापक कारणे हुनका नाश कऽ देलखिन। मुदा आजुक कार्यक्रममे हमरा लोकनि देखब, एना कहियो अध्ययन करब जे इब्राहिम राजाक सन्मुख मिथ्या बाजै छथि, झूठ बजै छथि आ कहै छथि कि जे ई हमर पत्नी छथि, ई हमर पत्नी नहि छथि। एहि तरहक बात हमरा लोकनि देखब। तहन आउ हमरा लोकनि आगाँ बढ़ि रहल छी। एहि अध्यायमे हमरा लोकनि देख रहल छी जे इब्राहिमक मनमे किएक एहि तरहक बात आबि गेलैक, मुदा हुनक सम्बन्ध हुनक पत्नीक साथ किछु खराब भऽ गेल रहनि कि की, एहियो तरहक बात पवित्र पोथीक विद्वान सब कहैत छथिन। मुदा की बात रहै तकरा हमरा लोकनि कनी काल बादमे देखब। एना कहियो को अनर्थ बाजै छथि, ओ राजाक सन्मुखमे कहै छथिन कि हमर पत्नी नहि छथि। अपन पत्नी साराक संग जो रहै छलखिन ओ हुनका इनकार करैत छथिन, कहैत छथिन कि हमर पत्नी नहि छथि। एक बेर आरो एहि तरहक घटना हुनका जिनगीमे आयल रहनि जहन ओ मिस्रमे छलाह। अब एहि तरहक बात सारा आ इब्राहिमके मनमे कतऽसँ आबि गेल रहैक? ई कोना कऽ हुनका मनमे एहि तरहक मिथ्या भावना आबि गेल रहैक? ई एकटा बड्ड पैघ प्रश्न अछि। मुदा एहिसँ हमरा लोकनि एकटा बात सीख सकलहुँ हेँ कि हमरा सभक जे जन्म भेल अछि, पिता परमेश्वर हमरा सभक जन्म एहि द्वारा देने छथिन कि हमरा लोकनि हुनक गुणानुवाद करिएक। मुदा हमरा लोकनि संसारमे आबि कऽ संसारसँ एतेक प्रीति करनाइ आरम्भ कऽ दै छियै, सोचै छियै ई संसार हमरासँ छुटबे टा नहि करत, मुदा एहि संसारसँ एतेक घुल मिल जाइत छियै कि प्रभुसँ अलग भऽ जाइ छी। भऽ सकैत अछि एहि तरहक घटनाक्रम इब्राहिम वा हुनक पत्नी साराके जिनगीमे आबि गेल होतिक। मुदा एहि तरहक बात इसाकक जन्मसँ ठीक पहिने आयल रहैक। देखियौ एकटा कतेक गम्भीर बात अछि। ओ माय बनैवाली छलीह, मुदा इब्राहिम सेहो पिता बनैवला छलाह। तहन एहिके बादो किएक ओ एना कहलखिन कि ओ हमर पत्नी नहि छथि? इब्राहिम किएक एहि तरहक बात बाजि देलखिन? मुदा एहिमे पिता परमेश्वरके कोनो योजना सेहो लुकायल रहै कि की, ई बात हमरा लोकनि बुझि सकलहुँ। इब्राहिम किएक बाजि देलखिन कि सारा हमर बहिन छथि? अब देखियौ, अब जँ केओ पापक संग समझौता करतै तऽ पिता परमेश्वरक राजमे कहियो प्रवेश नहि करतैक। नवका नियमक पोथीमे बहुत स्पष्ट रूपे लिखल गेल छै कि कोनो पापक संगति, कोनो पापक वस्तु पिता परमेश्वरक राजमे प्रवेश नहि पैतैक। ओतऽ हुनका जायके आदेश नहि भेटतनि कि अहाँ पिता परमेश्वरक राजमे प्रवेश पाउ। जँ अहूँक मनमे एहि तरहक बात अछि तैँ हम कहै छी, पापक संगे पिता परमेश्वर कोनो तरहक समझौता नहि कऽ सकैत छथिन। जँ अहाँ चाहै छी कि समझौता करी पापक संग तऽ निश्चय बुझू पिता परमेश्वरक प्रेमसँ अहाँ अलग भऽ जायब। अब हमरा लोकनि आजुक अध्ययनमे एहि तरह बुझि सकलहुँ हँ कि पिता परमेश्वर पापसँ समझौता करैवला मनुखसँ कहियो प्रसन्न नहि रहैत छथि। जँ अहाँ चाहै छी कि कनि पापो करि लेब आ कनि पिता परमेश्वरोक संगे रहब तऽ ई दुनू टा बात कहियो नहि भऽ सकैत अछि। ई बातसँ अहाँ तमसायब नहि, कहब जे भैया किएक एना बजै छथि, से बात नहि। एहि द्वारे कहै छी किएक तऽ हम अहाँसँ प्रेम राखै छी। ई पिता परमेश्वरक आज्ञा अछि कि अहाँ अपन मनुखसँ, अपन भाय बन्धुसँ प्रेम करू। तैँ हम अहाँसँ कहै छी, पापक संग समझौता नहि करू, किएक तऽ एहि बातसँ कहियो अहाँ स्वर्गीय राजमे अर्थात पिताक राजमे प्रवेश नहि पायब। प्रभु यीशु मसीह कहै छथि, पापक संग जे रहै छथि हुनकासँ हमरा कहियो कोनो तरह दोस्ती नहि भऽ सकैत अछि। तहन आउ एक दूटा पदक जँ पढ़ि ली तऽ बड्ड नीक होइत। फेर इब्राहिम ओतयसँ कूच कऽ कऽ कादेशक दिस अयलाह, जे दक्षिण दिशामे रहैक, आ ओतय ओ जा कऽ सूरक बीचमे ठहरलाह और गसरमे रहऽ लागलखिन। और अपन पत्नीके आगू जे एना कहलियै, एना बाजि देने रहथिन कि हमर पत्नी नहि मुदा हमर बहिन छथि। तहन देखियौ एहिके बाद की घटनाक्रम भऽ रहल अछि। एना कहियो ओतयके जे राजा छलखिन ओ हुनका बजवा लेलखिन, अर्थात हुनक पत्नीके। एहि बातक हमरा लोकनि 20 अध्यायके दोसर पदमे देख सकलहुँ। मुदा तेसर पदके जँ पढ़ि ली तऽ आरो नीक रहत। मुदा राति सपनामे आबि कऽ परमेश्वर अबीमेलेकक संग कथा करलखिन और कहलखिन कि जे जाहि स्त्रीके अहाँ राखि नेने छी ओ स्त्री सुहागिन छथि। देखियौ पिता परमेश्वर कोना कऽ हुनक इज्जत बचाबै छथिन, आ मुदा राजाक जे आत्मिक जिंदगी रहै तकरो ओ बचाबैके प्रयास करै छथिन, एना कहियो बचाबै छथिन। मुदा पिता परमेश्वर हमरा सबके आइ बजाबै छथिन, एना कहियो बजा कऽ कहै छथिन कि यौ हमर धियापुता, पापक संग कोनो तरहक समझौता नहि करू। जँ अहाँ पापक संग समझौता करब तऽ पिता परमेश्वरक राजमे प्रवेश नहि पायब। अब गरारक राजा अबीमेलेक किएक साराके अपना एहिठाम मंगा लेलखिन? सारा बड रूपवती छली, बाकी आर कोनो बात रहैक? एहि तरहक उपस्थिति सामनामे आबि सकैत अछि। भऽ सकैत अछि हुनका मनमे हुनक रूप देख कऽ कोनो तरहक बात उत्पन्न भऽ गेल हेतै, एना कहियो पाप उत्पन्न भऽ गेल हेतै। किएक तऽ ओतयके राजा छलाह, तहन ओ सोचलखिन कि जहन हिनक बहिन छनि तऽ हिनका संग शादी करैमे कोनो पाप नहि अछि, तैँ ओ हुनका ओतय बजा लेलखिन। भऽ सकैत अछि कि अपन राजपदक ओ दुरुपयोग सेहो करैके इच्छा राखैत रहथिन, सेहो भऽ सकैत अछि। मुदा जहन सपनामे आबि कऽ प्रभु परमेश्वर अबीमेलेकके बाजि देलखिन जे ई स्त्री सुहागिन छथि, तहन हुनका मोनमे किएक एकटा प्रश्न उठि गेलै कि हम किएक ई पाप करलहुँ हँ। एहिठाम ई बातसँ एकटा बात स्पष्ट होइत अछि कि राजा बहुत पापी नहि छलाह, मुदा हुनका मोनमे जरूर लोभ भऽ गेल रहनि। मुदा हमरो सभक जिंदगीमे कहियो कहियो लोभ आबैत अछि, दोसराके वस्तुके देख कऽ, दोसराके स्त्रीके देख कऽ, दोसराके आरो कोनो कोनो नीक वस्तुके देख कऽ। मुदा एहि तरहक बात रखनाइ ठीक नहि अछि। 20 अध्यायके जँ हमरा लोकनि आखिरी पदमे जेबै तऽ ओतऽ पेबै कि एहि तरहक मनुख जिनका मनमे लोभ रहैत छनि, जिनका मनमे दोसराके प्रति कोनो तरहक आदर भाव नहि रहैत छनि, पिता परमेश्वरक दृष्टिमे ओ नीक नहि कहाबैत छथि। एहि तरह हम आजुक दिन अहाँसँ कहब कि प्रभुक संगतिमे जँ अहाँ चाहै छी कि बनल रहू तऽ अहूँ अपन आचरण ठीक करू, जाहिसँ पिता परमेश्वरक राजमे अहूँ प्रवेश पाबी और अहूँक नाम जिंदगीके पोथीमे लिखाबैक। मुदा परमेश्वर चाहै छथि कि जतेक लोग एहि संसारमे छथि, एहि भूमंडलक ऊपर रहैत छथि, ओहि सब व्यक्तिके, ओहि सब मनुखक नाम जिंदगीके पोथीमे लिखाबैक। ई पिता परमेश्वरक इच्छा छनि। तैँ आजुक दिन पिता परमेश्वर अपन भाषामे हुनक वचनक बताबैक हमरा अवसर देलखिन, जाहिसँ अहूँ एहि बातक बुझि सकलहुँ हँ कि पिता परमेश्वर अहूँसँ कतेक प्रेम राखैत छथि। एहिमे कनिको संदेह नहि अछि। संदेह करयवलाके ऊपर पिता परमेश्वर कहियो दया नहि करैत छथिन। मुदा हम अहाँसँ कहब कि एहि तरहक मनुख अहूँ नहि बनू। तहन हम 20 अध्यायके 4 पदक एक बेर आरो हमरा लोकनि पढ़ि लै छी। मुदा अबीमेलेक आ ओहि स्त्रीके लग गेलाह, एना कहियो तऽ जायके इच्छा राखैत छलाह, मुदा ओ हुनका देखलखिन कि निर्दोष छथि, मुदा तहन ओ घात करैके इच्छा नहि राखलखिन। एहि बातक अहाँ विस्तार रूपे 20 अध्यायके पूर्ण रूपेण अध्ययन करलासँ पढ़ि सकलहुँ हँ। तहन आगाक पदमे एहि तरह बतायल गेल छै जे एहिमे तऽ हुनको कोनो दोख नहि रहनि, किएक तऽ ओ नहि जानैत रहथिन कि ओ इब्राहिमके स्त्री छथि। हुनका एहि बातक कनिको ज्ञान नहि रहनि, तहन ओ हुनका ओतऽसँ मंगा नेने रहथिन। मुदा मंगाबैवला पाप तऽ हुनकासँ भइए गेल रहनि, एहिमे तऽ कनिको सन्देह नहि थिक। तकरा बाद हमरा लोकनि अध्ययन कर सकलहुँ हँ जे इब्राहिम अपन गलतीके मान लैत छथिन और एना कहियो कि गलती मानलाक कारणे ओ पिता परमेश्वरक दृष्टिमे एक बेर आरो उपस्थित भऽ जाइ छथिन, सुन्दर मनुख बनि जाइ छथिन। मान लियौ जँ अहूँसँ कोनो तरहक गलती होइत अछि, हम मनुख जातिमे छी, मनुखमे हमरा सब गोटेक जन्म भेल अछि, ई बातक पिता परमेश्वर खूब नीक जकाँ जानैत छथिन। ई बातक ज्ञान प्रभु यीशु मसीहके छनि कि मनुख जाति तऽ माठेसँ बनल अछि। तहन मनुख जातिके हृदयमे, मनुख जातिके शरीरमे पाप करैके एकटा अवज्ञा अछि। एना कहियो एकटा सुक्ति ओतऽ अछि जाहि कारणे मनुख जाति पापक दिस फिरैत छथि। मुदा जहन हमरा सब अपना हृदयमे प्रभु यीशु मसीहके स्थान दऽ दै छियनि तहन हमरा सभक पाप करलासँ एना कहियो पाप करबासँ वंचित रहैत छी। मुदा जँ अपना हृदयके खाली राखबै तऽ निश्चित रूपेण पापके स्थान हमरा सभक जिंदगीमे आबि जायत, जेनाकि इब्राहिमक जिंदगीमे आयल रहैक। पवित्र पोथीक एकटा विद्वान कहैत छथिन कि ताहि कालमे भऽ सकैत अछि कि इब्राहिम अपन आत्मिक जिंदगीमे गिरावटक दिस रहत, तैँ ओ बाजि देलखिन जे सारा हमर बहिन छथि। देखियौ, एहि तरहक बात हुनका मोनमे आबि गेल रहनि। ई एकटा बड्ड महत्वपूर्ण तथ्य थिक, तकरा हमरा लोकनि एहि अध्यायक अध्ययनसँ सीख सकलहुँ हँ। एना कहियौ कि एहि अध्यायके यैह एकटा मुख्य विषय अछि कि हमरा लोकनि पापक जिंदगीमे फँसि कऽ कोनो तरहक मिथ्या कथा, कोनो तरहक झूठक कथा नहि बाजी तऽ बड्ड नीक होइत। की आब अहूँके मनमे एहि तरहक प्रश्न अछि? की अहूँ ई बातक सोचि रहल छी? कनि ध्यान दियौ कि पिता परमेश्वर किया कहै छथिन कि अहाँ कोनो तरहे पापक चंगुलमे नहि फँसब। बेर बेर पवित्र पोथीमे बतायल गेल छैक एहन तरहक परिस्थिति अहाँक जिंदगीमे आयत जाहि कारणे अहाँ पापक जिंदगीमे फँसि सकलहुँ हँ, मुदा अहाँ अपना आपके पाप करबासँ बचा कऽ राखू, नहि तऽ पिता परमेश्वरसँ अहाँ वंचित भऽ जायब, अर्थात हुनक प्रेमसँ अहाँ अलग भऽ जायब। कोनो तरहक परिस्थितिमे पापसँ समझौता नहि करब। जँ अहाँ पापसँ समझौता करब तऽ निश्चित रूपेण पिताक प्रेमसँ वंचित भऽ जायब। स्वयं प्रभु कहै छथिन कि पापसँ कहियो समझौता करैवला हम परमेश्वर थिकहुँ, कहियो हम पापसँ समझौता नहि करब। बेर बेर पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छैक। एहि बातक जँ पुरना नियमसँ लऽ कऽ नवा नियमक पोथी तक पढ़बै तऽ बहुत बेर एहि बातक बतायल गेल छैक। पवित्र पोथीके विद्वान कहैत छथि एहि बातक पवित्र पोथीमे कमसँ कम 120 बेर बतायल गेल छैक। तहन बुझियौ पिता परमेश्वर बेर बेर हमरा सब गोटेके मना करै छथिन कि पापसँ कोनो तरहे कोनो परिस्थितिमे समझौता नहि करू। देखियौ, यैह अछि तंद्रासँ जगनाइके स्थिति। तहन एकटा पदके आरो हम चाहै छी जे पढ़ू। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा सङ्गे अहूँ पढ़ू। अध्याय अछि 20, जाहि अध्यायक हमरा लोकनि अध्ययन करि रहल छी, पद अछि 11। इब्राहिम कहलनि जे हम सोचैत रहौं जे एहि स्थानमे परमेश्वर के कोनो डर एहिठाम लोकक लग नहि रहतैक, तैँ हम अपन पत्नीसँ इनकार कऽ देने रही। देखियौ, एहन कोनो स्थान एहि संसारमे नहि छै जतऽ पिता परमेश्वर नहि छथिन आ जतऽ हुनक दृष्टि नहि छैक। तहन देखियौ, इहो एकटा शिक्षा एहि पदसँ हमरा लोकनि सीख सकलहुँ हँ। इब्राहिमके जिंदगीसँ पिता परमेश्वर कहलखिन अहाँ कतहु जायब, कतहु रहब, मुदा परमेश्वरक दृष्टिसँ अहाँ अलग नहि भऽ सकलहुँ हँ। पवित्र पोथी बाइबिलमे बड्ड स्पष्ट जकाँ बतायल गेल छैक, अहाँ कतहु रहब पिता परमेश्वर अहाँके देख लेत, पिता परमेश्वरक प्रेम अहाँके देख लेत, हुनक आज्ञा अहाँके देख लेत, हुनक नेह अहाँके देख लेत, से एना कहियौ हुनक सर्वज्ञ भावना अहाँके देख लेत। मुदा अहाँ पिता परमेश्वरसँ लुका कऽ किछो जँ करियो रहल छी ताहि बातक अहाँ नहि बुझियौक कि पिता परमेश्वर नहि देख रहल छथिन। कतेक लोक कहलखिन हम तऽ लुका कऽ पाप करै छी, मुदा परमेश्वर कोना कऽ देखथिन, किएक तऽ केओ नहि जानैत अछि। हम अहाँसँ कहै छी, पवित्र पोथीमे लिखल गेल अछि, अहाँ कतहु लुका कऽ पाप करबै, पिता परमेश्वरके एहि बातक जानकारी भऽ जेतैक। किएक तऽ ओ सृष्टिकर्ता छथि आ सम्पूर्ण सृष्टिक ऊपर हुनके एना कहियौ अंकुश छनि, हुनके आधार छनि, हुनके प्रज्ञा छनि आ हुनके सेहो उपकार छनि। तहन हुनक उपकारसँ केओ वञ्चित नहि भऽ सकैत छथि आ हुनक नियन्त्रणसँ सेहो केओ अलग नहि भऽ सकैत अछि। हुनक नियन्त्रण एतेक मजगूत छैक, अहाँ कतहु रहबै हुनक बात ओतऽ पहुँच जेतैक, एहिमे सन्देह नहि थिक। मुदा आब आगूक 12 पदमे ई तर्क दैत छथि जे सारा तऽ हमर बहिने छली, मुदा हम ई बात जँ बाजिए देलियै ताहिमे की हरज भऽ गेल। एहिठाम देखियौ अपना दिस एकटा तर्क दैत छथि, मुदा पिता परमेश्वरके तर्क पसन्द नहि छनि। मुदा जहन पिता परमेश्वर साराके हुनका लेल हुनक पत्नी बना देलखिन, हुनक अर्धांगिनी बना देलखिन, तहन अब एहिमे हुनका कनिको संदेह नहि करबाक चाही जे सारा हमर पत्नी नहि छथि। किएक तऽ मान लियौ जँ पिता परमेश्वर अहाँके जिन्दगीमे काज करै छथि, जँ पिता परमेश्वर अहाँके लेल ठाढ़ छथि, तऽ एहि बातक ऊपर अहाँ विश्वास करियौ कि पिता परमेश्वर अहीँके छथि। मुदा अब कोनो तरहक संदेह अहाँके जिन्दगीमे नहि रहबाक चाही, अहाँके मोनमे नहि रहबाक चाही। जँ कोनो तरहक संदेह अहाँ पालि रहल छी तऽ बुझियौ अहाँ पिता परमेश्वरक प्रेमसँ अलग भऽ जायब। ई बात अहाँके जिन्दगीमे भऽ सकैत अछि। एहि तरहक वार्तालाप जे केओ करै छथि हुनकोसँ अहाँ अलग रहू, किएक तऽ पिता परमेश्वरसँ अहाँके अलग कऽ देत। तहन अबीमेलेक भेड़ बकरी आ गाय बैल और दास दासी आ हुनक पत्नी साराके लऽ कऽ इब्राहिमके आबि कऽ घुरा देलखिन, किएक तऽ हुनका मनमे पिता परमेश्वरक डर आबि गेलनि, तैँ ओ साराके इब्राहिमके आकऽ लौटा देलखिन, घुरा कऽ दऽ देलखिन। एहि तरहक झूठ बजैमे कहियो कहियो हमरा लोकनि फँसि सकलहुँ हँ, तैँ कहै छी जे झूठ नहि बजबाक चाही। तैँ देखियौ पवित्र पोथी बाइबिलमे सब तरहके तथ्यके उत्तर देवल गेल अछि। तैँ एक दिन हम कहने छलहुँ हँ कि एहन कोनो तथ्य नहि अछि जाहि तथ्यके उत्तर पवित्र पोथी बाइबिलमे नहि बतायल गेल अछि। मुदा झूठ बजैवला एना कहियो झूठक सहारा लऽ कऽ जँ केओ अपना जिन्दगीके बिता रहल छथि तऽ हम हुनकासँ आग्रह करबनि कि झूठक सहारा नहि लिअ, किएक तऽ पिता परमेश्वर जतेक कमजोरी अहाँके अछि ओहि सभटा कमजोरीके ओ जानै छथिन। अपन कमजोरी छुपेबाक लेल कहियो झूठ नहि बाजू, किएक तऽ पिता परमेश्वर एहिसँ प्रसन्न नहि होइथिन। मुदा जँ अहाँ अपन कमजोरीके पिताके बता देबै तऽ निश्चित रूपेण हुनक प्रेमके अहाँ पायब। एहिसँ पिता परमेश्वर बड्ड खुश भऽ जेथिन। आब चलू कनि आर आगाँ बढ़ि रहल छी। तहन पिता परमेश्वरक पवित्र पोथीमे बाइबिलमे एहि सभटा बातक बखान बड्ड नीक जकाँ बतायल गेल छैक। जे केओ अर्थात परमेश्वरसँ प्रेम करै छथि हुनका कोनो तरहक परिस्थितिमे पापसँ समझौता करैके अवसर नहि छनि। मुदा जँ अहाँ चाहै छी एकटा पवित्र जिन्दगीके बिताबी तऽ पिता परमेश्वरसँ नहि करू आ कहियो कोनो तरहक पापसँ समझौता नहि करू। जँ अहाँ पापसँ समझौता करब तऽ पिताक प्रेमसँ अलग भऽ जायब। प्रभु यीशु मसीह कहै छथिन कि जे केओ अब हमर अछि ओ तऽ हमर भऽ गेल, मुदा पापसँ हुनका कोनो तरहक दासत्वता स्वीकार नहि करबाक चाही। जँ अहाँ पापक दासत्व स्वीकार करि रहल छी तऽ हम अहाँसँ बाजब, हम अहाँसँ कहब, हम अहाँसँ विनती करब जे एहि तरहक काज अहाँ अपना जिन्दगीसँ नहि करू जाहिसँ पाप अहाँके जिन्दगीमे आबि रहल अछि। प्रभु यीशु मसीह कहै छथिन कि पाप नहि करू, नहि तऽ अहाँ परमेश्वरक राज्यमे प्रवेश नहि पायब। कतेक लोक कहलखिन कि के जानै छै जे स्वर्ग छै वा नहि। यहू तरहक प्रश्न करैवला लोक एहि संसारमे पायल गेल छै। मुदा हम अहाँसँ कहब, स्वर्ग वा नरकके न्याय करैवला अहाँ नहि थिकहुँ, मुदा हमहूँ नहि थिकहुँ। मुदा जे किछु बात पवित्र पोथीमे बतायल गेल छैक से बड्ड सत्यक अछि, से सब नीक अछि। तैँ पहिल कुरिन्थियोक पोथीमे साधु पॉल स्पष्ट रूपेँ बजै छथि कि सत्यक कारणे अहाँ जीतल जायब आ सत्यक कारणे अहाँ आगमे डालल जायब। मान लियौ जँ अहाँ धधकल आगिमे डालल गेलहुँ हँ तऽ किएक डालल गेलहुँ हँ? किएक तऽ अहाँ पापसँ समझौता करैवला मनुख छी। जँ अहाँ पापसँ समझौता करब तऽ कहियो परमेश्वरक राज्यमे प्रवेश नहि पायब, किएक तऽ पिता परमेश्वर एहि तरहक मनुखसँ कहियो प्रसन्न नहि रहैत छथिन। ई बात एहिठाम अहाँसँ हम बहुत विनम्रतापूर्वक बाजि रहल छी। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 11 अध्याय 28 पदसँ लऽ कऽ 30 पद धरि एहि बातक बतायल गेल छै। तैँ मनुख बड्ड नीक रीतिसँ स्वयं जाँच करि कऽ देख लेत कि हम पापमे रहैत छी वा नहि। मुदा एहू बातक ओ एना कहियो अपना जिनगीमे स्पष्टीकरण करैत कि पापसँ हम समझौता करि रहल छी वा नहि, वा कोनो तरहक पापक आज्ञा हमरा जिनगीमे अछि वा नहि। एहि सभटा बातक अहाँ स्वयं निरीक्षण करि कऽ अपना जिनगीसँ देखू। एहि बातक सत्यापनक लेल अहाँ पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 11 अध्याय 28 पदसँ लऽ कऽ 30 पद धरि पढ़ि सकलहुँ हँ। आगूके 32 पदमे एहि तरह बतायल गेल छै, तकरा जँ अहाँ पढ़ि लिअ तऽ बड्ड नीक होयत। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ 32 पदके पढ़ि कऽ देख लियौ। अखने पढ़ि लिअ, देखियौ ओतऽ की लिखल गेल छैक। ओतऽ बतायल गेल छैक कि पापसँ समझौता करैवला मनुख कहियो पिता परमेश्वरक राज्यमे प्रवेश नहि करताह। अर्थात स्पष्ट रूपेँ प्रभु यीशु मसीह कहै छथि कि पापसँ कोनो तरहे अहाँ समझौता नहि करू तऽ बड्ड नीक होइत। तहन आउ आरो कनिटा हमरा लोकनि आगाँ बढ़ि रहल छी। मुदा तैँ पवित्र पोथीमे बतायल गेल छैक, मुदा तैँ पवित्र पोथीमे बतायल गेल छैक, हमरा तऽ दण्डक ऊपर ताड़ना देने गेल अछि। अर्थात जँ हम पाप करब तऽ जरूर हमरा लोकनि ताड़नामे पड़ब। एहि कारणे हमरा लोकनि संसारमे दुःख पाबैत छी, किएक तऽ हमरा लोकनि पिता परमेश्वरक आज्ञासँ अलग रहैत छी। कतेक लोक कहत कि हम तऽ बहुत प्रार्थना करै छी, मुदा हमरा जिनगीमे तरह तरहक तकलीफ अछि, तरह तरहक एहन बात अछि, हम अहाँसँ की बाजी। मुदा हम अहाँसँ कहै छी कि जहन अहाँ पिताक सामनामे अपन पापक अंगीकार नहि करबैक तऽ कोना कऽ अहाँक उद्धार होयत, कोना कऽ अहाँ पिता परमेश्वरक राज्यमे प्रवेश पायब। ई बात बड्ड स्पष्ट रूपे पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छैक। पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छैक कि जँ अहाँ पिताक प्रेमक देखैके इच्छा राखै छी, मुदा जँ अहाँ पिता परमेश्वरक राज्यमे प्रवेश करैके इच्छा राखै छी तऽ हुनका संग चलू, नहि तऽ अहाँ पिता परमेश्वरक राज्यमे कहियो प्रवेश नहि पायब। चलू तहन हमरा लोकनि कनिक आओर आगाँ बढ़ी आ देखी कि किएक हुनका जिनगीमे एहि तरहक बात आबि गेलैक, किएक ओ झूठ बाजि देलखिन। जँ अहूँ कहियो झूठ बाजने छी तऽ पिता परमेश्वरसँ कहियो, हमरा नहि कहियो, कहियो प्रभु हम झूठ बजैवला छी, आब आजुक दिनसँ हम झूठ नहि बाजब, प्रभु हमरा अहाँ माफ करू। जँ एहि तरहक बात अहाँ प्रार्थनामे प्रभु यीशु मसीहसँ कहबनि तऽ निश्चित रूपेण अहाँक पाप क्षमा भऽ जायत। जँ अहाँ पापक अंगीकार करि लेब आ मानि लेब तऽ प्रभु यीशु मसीह अहाँके माफ कऽ देथिन। ई बात पवित्र पोथीमे स्पष्ट रूपेँ बतायल गेल छैक। आब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। आब आजुक अध्ययन हम एहिठाम समाप्त करैत छी। फेर दोसर दिन अहाँसँ भेँट होयत। मुदा हम इएह कहब आखिरीमे कि प्रभु यीशु मसीहक प्रेम, हुनक प्यार आ हुनक दया सदिखिन अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन।